दोस्त रो सब गोरा एली? एलियै दोस्त? हम तऽ सबसँ नया छियौ, हम सबसँ पाछू मे बैठबू, बुझलियै? बैठे छियौ, तोरा के पाछू मे ताकबी। अरे, मास्टर के कुर्सी पाछू में लगेने छी कि आगू में लगेबी? आगू। लागि गेलै, लागि गेलै। भने हम पाछू बैठलहुँ, मास्टर जे हेतै आ कोनो सवाल यदि पूछि देलकै तऽ हमरा तऽ हेतै नहि। एहि बेगराके सामनेमे हम भरल क्लासमे बेजत भए जायब। आरो भाय, हम इंग्लिशो किताब बिसरि गेलियै। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम, बैठू बैठू। आबि गेलियै सब गोटे? हाँ, आबि गेलियै। एगो विद्यार्थी हमरा नया बुझाइया। नया छै? हाँ। अच्छा, नया विद्यार्थी छै। चट्टा उल्लू का पट्टा, टंगरा सिंही लट्टा, चुप, हंसता है। पढ़ने लिखना आता है? कौन टूटला है कुर्सी रख दिया था एहिठाम? आ क्या रखा था? हमें रखा था सर। चट्टा कहीं के, ये विकलांग कुर्सी रख दिया था। हमें नया नया थे ना, इसीलिए रखे दिया था। आ नया नया है, पहला दिन है, दुआरे छोड़ देता है। अखन तऽ हमर हारे पाजर तोड़ि देतै छौड़ा सब टुटलाहा कुर्सी पर बैठा के। से नहि तऽ एहिमे से कोनो नीक बच्चाके मिनिस्टर बनाबै छियै जे दिमागोके तेज होइ आ हर चीजमे तेज होइ। अच्छा, एहिमे से सब विद्यार्थी छै। आ बौआ, घर पर जाइ छियै अहाँ तऽ कतऽ जाइ छियै, की करै छियै? होमवर्क करै छियै घर पर? हाँ, मन लगा कऽ करै छियै ने? हँ, बड नीक। हमरा एहिमे से तेज विद्यार्थी, जे तेज हेतै ओकरे बनेबै मिनिस्टर। जे सबसँ बढ़िआँ इसकुलसँ घर पर तक काम धन्धा जे मन लगा कऽ करै हेतै। अच्छा, सबसँ पूछै छियै की की करै छै। आ टोपी मास्टर केस तेस छिलेने छै। आ उठू तऽ विद्यार्थी। हँ, सबसँ पहिले अहाँ जे छै पढ़ि कऽ जाइ छियै घर पर तऽ कोन काम करै छियै? हमर बाबा कहै छै कि हे बीड़ी आनि दै लए, तऽ बीड़ी आनि दै छियै। अच्छा, बीड़ी आनि दै छियै। कतऽ से? दोकानसँ। ककरा दोकानसँ? आठी दोकान। आँठीके दोकानसँ। आ बैठू। आ अहाँ उठू तऽ। अहाँ कोन काम करै छियै? हमर चाचा कहै छै कि भोला के पुड़िया आनि दै लए, आँठी के दोकान से आनि दै छी। अच्छा, भोला के पुड़िया आँठी के दोकान से आनि दै छियै। अच्छा, ठीक छै, बैठू। ई सिलेबिया करिया के छियै? अच्छा, ई बौआ। आ उठो बौआ। अहाँ जे छै स्कूलसँ जाइ छियै पढ़ि कऽ तऽ कोन काम करै छियै सबसँ पहिले? पापा कहै छै दोकान जाइ लए, तऽ पौआ दोकान से आनि दै। अच्छा, दोकानसँ पौआ आनि दै लए। ककरा दोकानसँ? अच्छा, ठीक छै, बैठू। एगो ई लबका विद्यार्थी छै, एकरासँ पूछै छियै। ओ विद्यार्थी। हाँ से सर। अच्छे सर ने, हाँ sir, yes sir. Yes sir, yes sir. अच्छे सर, पढ़ के लिख के की करता है? पढ़ लिख के सर हम गहूम काटा है। नमहर विद्यार्थी लगता है। अच्छा, हमरा एठाम पहले दिन पढ़ने आया है? हाँ सर, पहले के दिन पढ़ने आया है। अच्छा, घर पर जाता है तो सबसे पहले कौन काम करता है? सबसे पहले हम पापा का काम करता है। अच्छा, पापा के काम में मदद करता है। जी सर। पापा की करता है? पापा दुकान करता है। ओ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सबसे नीक बच्चा हमरा मिला है। पापा दुकान करता है, पापा के काम में मदद करता है। सबटा ई बच्चा सब नशेड़ी बन जाएगा। एना में बीड़ी सिगरेट लाता जाता है बाबा के लेल। वो काका ले जाता है कि कहाँ भांग गोला आने ला, की कहा था ई भोला के पुड़िया, आ वो जाता है पौआ आने ला। अच्छा, अहाँ का नाम की हुआ? हमार नाम आठी हुआ सर। कौन काम करता है पापा? हमार पापा दुकान चलाता है। दुकान चलाता है, कथी के? सलाई के। हाँ। पीढ़ी के। हाँ। पौआ के। आ लौआ के। बैठो।